दुखबा साहब कतेक दिन भवानी बच्चे में मरल नानी बहु भऽ गेल सियानी यौ केकरा कहब ये केकरा कहब ये हमरा कहलो नहि जाइया केकरा कहब ये जहिया से मौगिया गेल नहिरा तहिया से हमरा सबटा घर के काम काज करे पड़े है चुनालाल भैया सबटा घर के काम काज ओ चुनालाल भैया के छ बौआ मंगरुआ हाँ ई की कर छ हो अरे देखे नहि छी बर्तन मीज रहल छियै बता छ भौजी रहते तू बर्तन में छ हो रे मौगिया रहते तऽ हमरा मीजे पड़ते आँय उ मौगिया केहन धोछिया भऽ गेल छओ महीना भऽ गेलै नैहरा गेला आ से एखन तक नहि घुमि के एलै आँय आ एतबे नहि बौआ फोनो तिहार जे करै छियौ हम तऽ फोन तिहार नहि उठबै है कन एक रिंग जाइ है कन आ फट से स्विच ऑफ कऽ दै कन केहन भऽ गेला हो आइ की हो कहै छै आइ काल्हि माल जाल के पोसियो लगबे है तऽ लोग एक बार झाँकि के देख आबे है तू एको दिना नहि गेलू भौजी के देखेला हो तोहर कहै के मतलब की हो कन हम कहाँ गेलियै हाँ, भौजी के लऽ आवा विदागरी करा के आ मेला ठेला के से दिन है दुर्गा पूजा में घूमी है सही बात कहले मंगरुआ तू सही बात कहले हम अखनते जाइ छी अपना बहू के विदागरी करा के आनि लेब लेकिन एगो बात है मंगरुआ की हमरा तऽ साइकिलो नहि हाँकल आबै है कन चल ना हम उधरे जाइ तो छलियै चल बा तऽ कनि चल हमरा ससुराल छोड़ि दी है हाँ। आ बहू के विदागरी करेबै ने तखन हम रिक्शा वाला के कहबै रिक्शा पर विदागरी करा के लऽ अयबै आ तू साइकिल से चलि अइहे ओहिमे कोन बात है चल तू कनि चल तऽ चल चल एकदम सही गप कहलक आइ हमर तू आइ खोलि देबै आबा बौआ की कहै छै मौगिया हमर बेकहल भऽ गेल बेकहल चल जल्दी चल हम एनाहिते जायब एनाहिते जेबह तैयार तऽ नहि की हो करबै आब कथी तैयार हैब बपकाल हुआ जब मौगिए ओहन भऽ गेल तऽ आब कथी तैयार हो रे लोक बेटी जाटी के बोलबै छै ससुरारि से नहिरा आँय जे घर में कुछ काम काज करे माय के हाथ बटा दे आ हमर बेटी एकटा घर के काम काज नहि करै छै आ एतऽ तऽ छओ महीना से या एतऽ नहिरा मे आबि कऽ बैठल छै आ कहबै जे दाइ गे कनि हमरा मेहमान से बात करा दे तऽ कहते मेहमान के फोने नहि लागै छौ बाते ने करै छै हमरा तऽ बुझाइ दैया छोड़ी की करता की नहि एने से एने मोबाइल लऽ कऽ एने से एने मोबाइल लऽ कऽ ई तऽ नाक टीक हमरा लगैया एक दिन कटा दे जमाइ आ की गे कहलियै कि कनि आबै छी हम आ की कहली गे कनि आबै छी बाहरसँ मर कतऽ जा रहल छी आबै छी ने कनि ला कनि हमरा मेहमान से बात करा ओ फोन नहि काटि दही के करै छी तऽ काटि दही जे मेहमान फोन काटि दै छौ तऽ ला ने धरा के हम हमर आवाज सुनते तऽ नहि काटथी ला कनि बात करा ओ मोबाइले बंद कऽ दही पता नहि कैला तऽ कतऽ तू हीरोनी नहि तऽ टांग लेलही आ चलि देलही ना कहले कनि आबै छियै एको रत्ती तोरा ज्ञान होइ छौ जे समय साल नीक नहि छै एक तऽ जे छै छओ महीनासँ तू आ एतऽ नैहरामे बैठल छी ओहिना हमरा लोक रास्ता नहि चलऽ दैया सब कहै छै आइ ये ललमुनिया बेटीके बियाह केलियै जे ससुरारिमे रहै लए कि आखिर बात की छै जे बेटी अहाँके छओ महीनासँ एतऽ यऽ हम भारी लागि गेलियै बोझ बनि गेलियै आब गे दाइ देखी इएह बात कहै छौ तऽ तू एकदम भुकुर भुकुर काढ़ऽ लगबही आ बात सुनबे नहि करै छी गे माय बाप लेके बाल बच्चा बेटी नहि भारी लगै छै सर समाज के लेल भारी लागि जाइ छै हुनका अच्छा, ई नजर सब में छोड़। भारी हम रहै आबै छै छी कनि हम अकेले नहि जाइ छी फेकनी जरे जाइ छी फेकनी जरे कोई फेकनी फेकरा हम के जाइ छी दाइ आ, तुरंत चलि आबू हम का छोरी सो चलि आबू माय देख तऽ बाते ने मानल छै कते बात काटि कऽ चलि गेलै हन आब की करते आ नहि करते हमरा तऽ किछु नहि फुराइ दैया की एते खर्चा कऽ करा बियाह केलिए रुक लोक कहै सासु ने पिजरा में बंद करो है लेकिन हम तऽ नैहरो में पिजरा में बंद छी कतौ जाइ छी तऽ माय टप सिना टोक दे है अब केना कते निगरानी कऽ के रखे है जेना हम कतौ चलि जेबै कथी है? अहाँके कते बेर मना केने छी कि घर लए नहि आयब गाड़ी लऽ कऽ लेकिन अहाँ अतै चलि अबै छी कोई देख लेतै तऽ कथी करतै अच्छा ठीक है ठीक है वो सब बात छोड़ू चलो मेला में आई बार बार मस्ती करे के कर पूरा पूरा तैयारी छै चल चल अच्छा ठीक छै चलै छी ये हमार बेटी फोफी कहाँ जा रहा है वो मोटरसाइकिल पर चढ़ का ए हे हंगाई ये दाई ये फोफी देखियो आय ई छौरी कोन मोटरसाइकिल वाला के संगे चल गेलै आय ई सब हमरा मौगिया के कान है आय ओकरा कहलियै जे बियाह शादी भऽ गेलै तऽ ओकरा ससुरारिमे रहैके चाही आ सही मौगी पकड़ि के रखने छओ महीनासँ घर पर आँय देखियौ तऽ ई कोन छड़ा मर्दबा संगे गेलै से नहि जाय ई नहि होय कि हमरा नाक कटा दिया आँय आइ हमरा सर झुकाए पड़ल समाजमे। बाप रे, हद भऽ गेल। जाइ छै घर पर आ मौगियाके खोचारि कऽ कहबै। आँय बुझियौ तऽ ई कोन बात भऽ गेलै? ई कोन मर्दबा छड़ा हम संगे गेल हन? छोड़बै नहि हम। ससुरारी के बात की कहू, ससुर हमर खेलार। बुझली रे मंगरुआ? हाँ भैया। अरे ससुरारी के बात की कहू, ससुर हमर खेलार। बहू हमर नहीं अपन भेलै, बहू हमर नहीं अपन भेलै, जेबै देबै ओता झार अयो अपन ससुरारी में। बुझली? हाँ, हाँ, आ ठीके जाइ कहै छै। छियै तऽ अपना बहू के 4 गदक्का से कम नहीं मारबै। 4 गदक्का मारिया उरिया नहीं झुका हो। के। अब बढ़िया से ढूंढ देबै आइ। आ सास के आ ससुर के 75 रंग के गाड़ि देबै ओकरा, 75 रंग के। आइ रौ, उ बियाह केलक हमरा अपना हमरा सुखे आइ, आ कि उ अपना सुखे रौ? और रखने है कि नहीं वो अपना गांव में आय। ई होय के चाही। तू यहाँ कहता ना, झगड़ा- अच्छा तो बहु रहते हुए हम कष्ट काटब यौ। झगड़ा तगड़ा नहीं करिया, समझ रहा? नहीं नहीं बउआ, बहुत बर्दाश्त के लिए रहो। 1 महीना रहते, 2 महीना रहते तो छोड़ देती। 6-6 महीना होता बीतबै है। आज मौसम बड़ा बेईमान है, आज मौसम हो आज। हो चुनालाल भैया। की कहै छै रे? भौजी जाइ छला हो। हाँ, सही बात कर रे। रुक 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 रे, ले बाहर ना, ले बाहर ना रे, ले बाहर। दे दे हमर ससुर के बेटी है ये। तुम क्यों ला हमर सियाह है, जल्दी चलो ना, जल्दी चलो। दे दे रुक ना दे दे रुक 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 ना दे। हाँ हाँ दे दे मंगी दे दे मंगी दे मंगी वाई छोड़ पकड़ पकड़ दे तोतला मंगी दे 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 हमर ससुर के बेटी दे, चमचकनी सास के बेटी दे दे तोतला मंगी दे। रुक जाओ दे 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 रुक जाओ रुक जाओ ए, दे रुक जाओ रुक जाओ रुक जाओ दे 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 दे। ई मौगी गेलै तऽ गेलै कतऽ से नहि जाय। देखक हम एतऽ तक सही एलियै, लेकिन गेल तऽ गेल कहाँ? बाप रे बाप। लेकिन धोछिया मौगी, तू कतऽ भागबी कतऽ? बेठुल्ला के बेटी, आइ तऽ तोरा छोड़बौ नहि हम, खाली भेट जो तू। बाप रे, रुक जा। जान बचल, नहीं तो मर्दबा पकड़ लेत हमरा तो जान लड़ी तो डायरेक्ट कुछो पूछबो नहीं करते। आइ छोड़बै ना। हो की भेला चुनालाल भैया, पकड़ेला हो? अरे पकड़े तो की, वो हाथ से छूट गेलो, छूट गेलो रे। जाने ओता तक गेलियो गेलियो ताले केने ने केने मोगिया घुसि गेलो। साला उहो भाग गेला। काला उ छोड़ा कतऽ के। गेल? उहो भाग गेला हमरा से। भाग गेलो। हाँ। हम सही कहै छलियै कि नहि? हाँ? एकदम तू सही कहै छला बौआ, एकदम सही कहै छला। आइ तो हम स्पॉट पर देख लेलियो हन, स्पॉट पर पीरा साड़ी पहिरने हो कान, ओकर साड़ी के रंग रूप सबटा देख लेलियो हम, रंग रूप सबटा की देख करबा लेलियो। तू? आब की करबै? हाँ। चल आब चल हमरा ससुराल चल, सास के ससुर के आज देखा दै छै बेज्जत कऽ। चल बैठ। रुक ना, रुक ना, बैठे देन हमरो। जल्दी बैठ। चल है चल। चल हो। आइ छोड़बै नहि। छोड़ी के तऽ से भेल आ से तू नहि भेजलही। आँय? आ यही हम अपना आँखि से देखलहुँ हन, आँय, कि 2 चक्का वाला मर्दवा के संगे गेल हन। आँय, काल्हि होतै तऽ 4 चक्का वाला मर्दवा के संगे जेतै, तरसू होतै तऽ 6 चक्का वाला मर्दवा के संगे चलि जेतै। मछरा तऽ भागि गेल, तोर बेटी गेलै कोन चौरा साथे, ताहिमे हमर कोन कसूर छै? देख, हमरा देख, देख। किया ते थौआ कऽ देलमे? आ बाबू गै, मर गेलौ, आब आब मर जा, आब। बताओ ना तोरा गै डर के हड्डी मर्दावा करे के कह देलक रे गे माँ। आइ जे कुछो भऽ जेतै तऽ क्या जवाब दै जेतै मरवा के? क्या जवाब दै जेतै? रे टुनकी बा, हम कहलिए जे कनी फोनो दे कनी मेहमान के लगा कऽ, से फोनो ने करेल के तोहर बेटी बात काटी। हमरा लगे नंबरो न छै जे हम फोन करिए, ये तऽ तऽ हम की बेटी करिए? है तऽ तू ना कहबी? आँय, बाप के तऽ बात कहे अबै है? आँय? तऽ हमरे मार कि जति हमरा छोरी के पीछा पीछा जाइ छी हमे। कहाँ जाइ छी? छी कतौ हम। जो ना, जो ना जा हम होता है नहीं तो ट्रेन में कट जाइए। जो ना के ट्रेन में कट जाइए गे। ट्रेन में नहीं कटब, जाइ छी निकास बारी गाछ। निकास बारी करे। देखियो देखियो, आय चारे धोल में एकरा जे झड़ा लग गेलै। अखनी तो जे my बाके छलौ, नहीं त एते my तुम्हारे तो हगा दितियौ का। आइ ओकरा बापे लग हम जा रहल छियै, डायरेक्टे ओकरा बाप के कहबै। आ कतऽ जायत हमरा से छिपके रे? किया ब्रेक मारि देलही तू? भैया भैया भैया। हाँ। पीरा साली वाली। पीरा साड़ी वाली? हाँ। केने रे? अबे अबे। हाँ? देखही देखही, आ एकर नसीबो ने साथ दऽ रहल है का। सही कहै छ। देखै छी ओतऽ से जब भागत भागत एलो आ तऽ आबि कऽ देखी झाड़ा फिर रहल निकल। आ रुक, आ एकरा झाड़ा फिरवा दै छियै, रुक। की कहै छ? अखन के भए गेल? ई तऽ मेहमानवा छथिन। गे दाइ गे दाइ, आब हम कोना उठम एतऽसँ? आओर एहि अवस्थामे आब हम की करब? एहिसँ बढ़िआँ हम घोघ तानि लै छी, चिन्हबे नहि करथिन। मगिया, तू और 5 हाथ के घोघ तानि ले। की बुझै छी तोरा हम चिन्हबौ नहि, चिन्हबौ नहि, किएकि हम तखनते लेबारै कालमे तोहर कीड़ा सारी हम चिन्ह गेल छियौ। धऽ लेलियौ, धऽ लेलियौ। आब कतऽ जेबही मगिया भाई के? कतऽ भाई के जेबही? आइ हम तोरा हम बतबै छियौ, मोटरसाइकिल वाला मर्दाबा के साथे घूमे में तोरा बड़ नीक लागै छौ कान, बड़ नीक लागै छौ। आइ बड़ नीक लागै छै गै। आ, ये तऽ हम तोरा देखा दै छियौ। रे पकड़ रे, रे मार रे, ले मार, ले मार। पकड़ो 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 पकड़ो। फेर मोगिया, फेर मोगिया हाथ से छूट गेलो, हाथ से छूट गेलो। आखिर मोगिया तू जेबे तऽ जेबे कतऽ? बापे के देहरी पर जेबे ना? चल, आइ हमहूँ आबि रहल छी ओतै, चल। एकटा बात के तू फाइल करे, ई रहलो तोरा नहिरा आ ई रहलो तोरा ससुरा, बुझला कि नहीं? अब तू नहिरा में रहबे कि ससुरा में रहबे से बात डिक्लियर, बात बात डिक्लियर। बाबू, तू ई की कहै छ? हम नैहरा केना छोड़िए? आय की कहले? हम नैहरा छोड़ सकै छी ने सासुर। देख, फेर तितम्भा नहीं कर, तितम्भा नहीं कर गए। तोरा हम जे देखले मर्दवा संगे दू चक्का वाला संगे गेली से क्या छलौगे? क्या छलै? उह, बजला बजला तू। उ कॉलेज के दोस्त छलै। कॉलेज के दोस्त? हाँ। बियाह शादी भग लगी तो तोर दोस्त हेबे करे। बाबू, एकर मतलब कथी, शादी छूट जेतै? अरे देखियो देखियो, आय मरलिया पिटलिया कखनी आ अखन तक हुकुरते हैं। गए ये बेला जिया ये झाड़ा फिर लेला तैयो तब तूने हुकैते छा। आय अखन तक पेट में ममोर दैते हो। हमरा ममोर की देत? मान मर्यादा तो सब हमरा ओहि मिट्टी में मिल गेल, अब हमरा पास किछु नहीं रहल। मान मर्यादा? कोई हमरा नहीं रहल इज्जत मान मर्यादा। ई की बात छ तू गे? गे गे इज्जत मान मर्यादा की बोल छी तू? हम गेलिए गाछी। हाँ। जखने लोटा लऽ के एना के बैसलिए हन हाँ कि मेहमानमा पीछा से टुकुर टुकुर देखे छले। बाप रे बाप। और हम हुनका हम नहीं देखलिए। हाँ। आ जहन बैसल रहिए तो एतबे नहीं, अरे और धीरे धीरे एले। हाँ। आ वही अवस्था में हमरा कैस के पाजा में पकड़ लेल। बाप रे बाप, लम्हरमा के ई किरदानी आय एक नंबर के ई लम्हरमा बेठुल्ला भ गेल। बेठुल्ला हम नहीं, बेठुल्ला तो अहाँ छी। है हम छी। जब आपको बेटी नहीं संभरता है तो काहे रखता है यहाँ पे? है काहे रखता है? 6 महीना हो गया, अभी तक विदाई करके आप दे नहीं आया हमारे घर पे। है यही काम करते हैं। अरे वो बासा तो पहले छोड़िए, हैं अखनी अखनी जो कांड किया है आप से पहले बात बोलिए। है गलती हम नहीं किए, गलती तो आपको बेटी किया है। एकदम मोटरसाइकिल वाला छोरा के साथ बैठ के जा रहा था, जब हम देखे आप लबारे तो भागते भागते आपको बेटी झट सिंह जाके गाछी में झाड़ा फिर रहा था। ए? झाड़ा जखने फिर रहा था तो हम जाके कैसे कस के पकड़ लिए। अब पकड़ लिए तखन तो आपको बेटी छोड़ा के हमके अब फिर भाग गया। ए, अब जब ले ए, मारे तो भाग के यहाँ। ए बेठुल्ला, झाड़ा मेरा बेटी नहीं फिर रही थी, मेरा बहू फिर रही थी वहां पर। ई की भऽ गेलै? आँय, एकर बेटी के चक्कर में एकरा बहू के हम पकड़ लेलियै। बाप रे बाप, कोन गलती कऽ देलियै? भैया, ई की तू कह देलहा? भौजी के पकड़े के चक्कर में तू अपन सास माय के पकड़ ले रहा, अब की करबा? की कहै छै मगरुआ? अरे हम तऽ सोचै छलियै एके गो है पीरा साड़ी वाली, आ तऽ दू दू गो पीरा साड़ी वाली है। कल उएह से मिस्टेक भऽ गेलै, मिस्टेक भऽ गेलै। मुँह छुपेबा कहाँ तू अब? मुँह की छुपेबै? अब तऽ जाइ छियै धड़ाक से हम माफी पैर मांग। पकड़ लै छी। माफी मांग। माफी मांगि लै छी। सासू माता, सासू माता, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, माफ कऽ दिया। मेहमान, माफ कऽ दिया। हिनका की हम माफ करिए? हम तऽ मुंह देखाबै लायक नहि छै, जेहन किरदानी ई केलखिन से। ए बेठुल्ला, ए माफी मांगला से की होत? उठो उठो बेशर्मा। ए, बाबूजी, आँय? बाबूजी। कनको अहाँके शरम भेल, विचार भेल? आँय, जे हमरा बहू के यहाँ धऽ लेलियै, झाड़ा फेंक कलिया आइयो। बाबूजी, अहाँ पहिले ई छोड़ू, हम तऽ माय से अपने माफी मांगि लेलिए, लेकिन एगो बात। कोन बात? एगो बात, आपका बेटी नहीं संभलता है तो काहे रखते हैं इतना इतना दिन? आय? अरे 1 महीना रखते, 2 महीना रखते तो हम बर्दाश्त कर लेते। अच्छा अच्छा महीना रख के अब दूसरा मर्दाबा के साथ है, आपको बेटी गुलछर्रा उड़ा रहा है, आप देखभाल नहीं कर रहा है। गे my, आय? My. दूसरा हिम्मत मर्दाबा के शपथ संगे? बाबूजी। हाँ। प्रेत। अरे हम सबूत लेके आए हैं, देखो मंगरुआ है। हाँ बाबूजी, मंगरुआ है। भेलो ने। ठीक है कहै है? हाँ। की ठीक है कहै है? एगो छोरा मोटरसाइकिल पे बैठे ने आ लेने जाय छलै, हम पूछिए। देखलियै आ पकड़ ले, पकड़े के कोशिश करलियै लेकिन नहीं पकड़ेलै। अरे हमसे तो मिस्टेक हो ही गया, लेकिन आपको बेटी कितना बड़का गलती कर रहा है, आप सब नहीं कुछ जानते हैं। गलती करेगा तो मैं उसको सजा दूंगा। हे छौरी, जा जा तू अपना से संगे जो आ ओतै पर तू रही है आ दोबारा नहीं रह नहीं अभी है। जा जा जल्दी। ए जी, भाग क्या यहाँ से। कर रहे हैं हमको? चलो। जब मैं के साथ है हमको क्यों भेज रहे हैं? अरे बा, देखो ये हमार बाप का चल गेलै। साला सब ही पियर चके साड़ी के चक्कर में जे बात ढिसमिस भ जाय है। आय पकड़े के चाहिए जे अपना बेटी के आ फिर बाप के पकड़ लिए। ए अरे हमरो बुझे गलती की भ जाए। करना हो तोरा? की करना हो? बाबू, दशहरा के बाद चल जेबे ना, दशहरा मेला देख कऽ। फेर देख दशहरा के बाद ना, अखनी के अखनी तो जा पतो न मनमा संग है। नहीं। आय देखू न मां, अहो में गलती है। 6 महीना जे यहाँ नहीं फिकिर छोड़ दिलियै, एक बार कॉल केलियै यहाँ? अरे हम कब नहीं कॉल करते थे, हम तो हर हमेशा इसको फोन करते थे। आय? लेकिन एको बार ही देता था, आपसे बात आता था। रे भैया, किया नहीं एली हमरा देहरी के माटी खोखरेला? बेटी के नहिरा 4 दिन के लेल होइ छै। कहै छै जे बेटी के स्वर्गे बास कि ससुरे बास। तू चलि जो बेटी, शुभ शुभ सही दशहरा में तऽ ओहुना शुभ विदा होइ छै, हर के विदागरी होइ छै। दशहरा तक रह देना। दाई नहि। देख, हम बुजुर्ग बाप भेलियौ तोहर, बुझलही? कतेक फजियत होइ छै। अते दिन जे तू नैरा में रहबही तऽ हमरा गांव घर के लोग सब जिए नहीं देत, ताना मारैत मारैत हमरा मारि देत, बुझलही? ताहि दुआरे हम आन बान आ इज्जत प्रतिष्ठा के बचाबे के कोशिश कर। बेटी। जो तू ससुरा। आ तोरे चलते जो। है हमरा देखी तऽ मेहमान केहन आयल हो। घटना भेलै। ओकर संगे जो। बाबूजी, हम जब जब फोन करते थे तो ये हमारा फोन काट देता था, और कभी काल के उठाइयो लेता था तो हम बोलते थे हमारा ससुर का दो, सासू का दो, लेकिन नहीं देता था, बोलता था नहीं है अंगना में। हाँ, ऐसा ऐसा बात होगा? नेमा जी, अब जे गोस्सा थूकि दियौ, जे भेलै से भेलै, आ बात के नहीं दोहराउ। जे बात कहै छी हमरो शर्म होय है। चला। अब ओहि बात सब खत्म सुना लाल करू। भैया, आ चला अपन हो। पत्नी के लऽ जाउ। अरे यही यही बात 6 महीना पहले आप आवा, कहते चला चला तो जल्दी इतना चला, बात नहीं बढ़ता। जल्दी चला। बाबू खाइ तऽ छै। इतना बात चला। नहीं बढ़ता। जाइ छी नमहान। हाँ बाबूजी। देखियौ, ओरिया के जे हमरा बेटी के राखब, बुझली? आ दोबारा एतऽ नहि आबे देब। अरे कथी ले आबै देबै? हाँ। ई तऽ अहाँ सब जबरदस्ती लऽ आबै छियै तें ने आबै दै छियै, नहि तऽ हम आबै देबै किन्नो? नहीं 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 नहीं, बहुत दिन एतऽ रहि गेलै नमहान। हाँ बाबूजी। जाओ, सुबह सुबह के जाओ। ठीक छै, गोर लगै छियै। खुशी रहू, खुशी रहू। गोर लगै छियनि सासू माय। गे तू की मुँह ताकै छै? चल ना जल्दी, बैठ ना। मेहमान। बैठ, ओरिया के बैठ। हमरा कतऽ लऽ कऽ जैथिन? ई देख देख, हम एने बहू के पकड़े ला चाहलिए तऽ ई साउस में आबि गेलै। आ ई कतऽ गेल? बुझहक एतऽ है तू की करै छै एतऽ चल ना जल्दी चल ना मगिया तू इधरिया ना आय ओतऽ जाके किया तू घुसियाइ छी देखे ने छी बार बार नमहनमा के मिस्टेक भ जाइ है आँय? चल बे। पियर पियर दुनू जे पेड़ लेला है साला हमहूँ मिस्टेक हो जाए नमहनमा मिस्टेक हो जाए क्या ने तोरा गाछी में धऽ लेलकौ कोना ने मिस्टेक करबै दुनू बेटी आए मैं है करे पीरे पीरे साड़ी उएह पहने तऽ मिस्टेक कहै नहीं छियै। हेतै। जा, चल बौआ जाउ चल जाउ जाउ नमहर चल बैठ ना गे बढ़िया कमाइ चल बौआ जा, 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 जा। रे, रे, अच्छा, अरे, घर नहीं खरबंदा। समरे नहीं हो समरे नहीं हो रे हैं? के आलुआ कहै छा तू ए सब? जवान केहन आदमी के आलू। हम पकड़ साइकिल लेलियो? पर हम साइकिल पर नहीं आइ जेबै सड़े नहीं है चल हम साइकिल पर नहीं जेबै जाओ वहाँ जाओ हाँ जा, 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 जा। देखा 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 देखियौ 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 आ चुपचाप अरे तोरा समरे ना हो कनका कौन रे तो हम अपने चल जाए टेम्पू पकड़ के चल अपना दुनू के चल चल आ चले हार पर तोड़ दियौ बुझियौ मौगी आके तो मोटरसाइकिल पर रस्सी ला चल देखलियै सब्सक्राइबर बाबू आँय कतेक लीला भऽ गेलै हमरा घरमे अरे कतहु को कुछ भऽ जाय लेकिन बेटीके ज्यादा दिन नैहरामे नहि रहबाक चाही नहि तऽ ओ जे बुझियौ जे गाँव घरके लोक ताना बाना से जे आदमीके जिए नहि दै है बुझली तऽ जेनाहिते हम अपना बेटीके जे है राजि मारि कऽ भेज देलियै ससुरारि तहिना अपनो सब जे है अपन बेटीके जतेक बेटी ससुरारि बसै ओतेक नीक बुझलहुँ कि नहि।